के बिसरि सकैत अछि 11 तारीख के ओ राति जाहि राति मैथिली राइजिंग स्टार के मंच पर जबरदस्त परफॉर्मेंस सँ मिथिले नहि मिथिला के अलावा सम्पूर्ण देशवासी के दिल जीत लेने छलथि हँ। वएह मैथिली आइ हमरा लोकनिक बीच उपस्थित छै। मैथिली सबसँ पहिले अपने के मिथिला दर्शन डॉट न्यूज के तरफ सँ बहुत बहुत शुभकामना एतेक जबरदस्त परफॉर्मेंस अहाँ देलियै। जी धन्यवाद। अपनेक जे पहिल परफॉर्मेंस रहलै ओ काफी जबरदस्त रहलै आओर आगामी जे आबि रहल छै एपिसोड ओहिमे कई तरहक तैयारी छै ओहिके लेल केहन तरहक तैयारी कऽ रहल छी आ ओ कतेक सरल आ कतेक कठिन रहतै ताहि सन्दर्भमे किछु कहल जाय। आब स्टेप बाय स्टेप तऽ सब किछु कठिन हेतै जतेक परफॉर्मेंस छै आरो परफॉर्मेंस होबऽवला छै से काफी टक्कर देबऽवला भऽ सकै छै तऽ हमहूँ अपन जबरदस्त तैयारीके साथ छी आओर सबसँ पहिले thank U सबके जे हमरा वोट केलहुँ आओर सबसँ निवेदन अइ कि आगू हमर बहुत जल्द हेबऽवला अइ कॉम्पिटिशन से वोट करै जाउ आओर ओतेक तैयारीके साथ हम अगिलो बेर आयब ओहिसँ नीक करऽके कोशिश करब। अपने लोकनि मैथिलीके संग जुड़बाक लेल फेसबुकके माध्यमसँ ट्विटरके माध्यमसँ अहाँ सब जुड़ि सकै छी। फेसबुकके माध्यम पर सेहो मैथिली छथिन लेकिन ओहिमे कतेक एहन I D छै जे फेक छै आओर मैथिलीके नामसँ बनल छै तऽ एहि सन्दर्भमे मैथिली कहती कि कोन I D हुनकर जे छै रियल छै सेहो हम मैथिलीसँ जानऽ चाहबै कि मैथिली कोन रियल छै अहाँके ओ I D. Actually जे हमर मैथिली ठाकुर नामसँ जे पेजो सब छै से काफी 9-10 टा पेज तऽ हम काल्हिए चेक केलियै तऽ ओहिमे हम बस एकटा पेजके ऑपरेट करै छी, मैथिली ठाकुर नाम छै आओर ओहिपर एखन 11,000 समथिंग लाइक छै तऽ ओ अहाँ उएहके लाइक करू ताकि हम किछु इन्फॉर्मेशन अहाँके देबाक चाहब तऽ जल्दी भेट जायत अहाँके। आओर बस एकटा पेज हम हैंडल करै छी, बाँकी इंस्टाग्रामपर, ट्विटरपर आओर यूट्यूब चैनल सेहो हमर अछि। मैथिली सबसँ एहन बात छै जे हमरा लोकनि जे देखलहुँ हँ अपनेके टी वी शो पर बहुत शानदार परफॉर्मेंस रहलैए आओर हमरो इच्छा होइए कि एक बेर वएह चीजके दोहरा दी जे जाहिसँ अपने पूरा जतेक छै भारतवर्षमे श्रोता लोकनि छलखिन ओ झूमि उठल छलाह हँ तऽ ओ गीत एक बेर फेर एहि हमरा जे जनता जनार्दन छथि मैथिली समाजसँ छथि ओ या पूरे कोनो देशके जे भी कोनो भी कोनासँ छथि तऽ हुनकासँ फेर एक बेर आनन्दित कयल जाउ। भोर भई तोरी बाट तकत पिया, भोर भई तोरी बाट तकत पिया, नैन अरसाने भए सगरि रैन कहाँ जागे, भोर भई तोरी बाट तकत पिया, भोर भई तोरी बाट तकत पिया, हम सनमुख की बतिया, हम सनमुख की बतिया, करत सब रंग जाए, बस सौतन के भाग जागे, भोर भई तोरी बाट तकत पिया, भोर भई तोरी। शिव हो उतरब पार कओने विधिया, शिव हो उतरब पार कओने विधिया। लोढ़ब कुसुम तोड़ब बेल पात, लोढ़ब कुसुम तोड़ब बेल पात, पूजब सदा शिव, पूजब सदा शिव, गौरी के साथ कओने विधिया, शिव हो उतरब पार कओने विधिया, शिव हो उतरब पार कओने विधिया, हे कओने विधिया, हे कओने विधिया। शिव हो उतरब पार कवन विधिना। मिथिला दर्शन परिवारके तरफसँ सेहो हम ई शुभकामना हिनका दै छियनि कि अहिना ई मैथिली गबैत रहथि आओर अहिना लोक हिनका जन समर्थन दैत रहथि। पुनः एक बेर हम मैथिलीके धन्यवाद देबनि जे मिथिला दर्शनके एतेक समय देलथि हन, अपना रियाजके छोड़ि कऽ एतेक समय देलथि, ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद मैथिली। जी जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके।